ये कोना गेली लाउ ने खा लिए। बारे, कते नीक मैथिली फिल्म लगल छै जे मोने जे देखते रही। कथी भेल? फिल्म देखे लेबे, खाना लाओ ना। फिल्म खैबै। देखऽ लए पैसा यऽ, हमर सामान कीन देला अहाँके पैसा नहि यऽ? हँ, आ कए दिना से कहै छी हमरा एकटी चूड़ी न न आब कनि टिकली न आब लिपस्टिक से निकालि निकालि कऽ लगबै छै, सठि गेल छै। हँ, कए दिना से कहलियै एकटा फूल न न आब केशमे, ओहि सबमे पैसा नहि रहैया आ फिल्म देखऽ लए पैसा यऽ अहाँके? ये 10 दिन से तोहर मन देखै छौ हम बदलल बदलल। कथी के बदलल छै? नीक बात कहै छी तऽ बदलल छै हमर मन? हँ? नीक बात कहै छी, कतौ जाइत कला यहाँ नीक बात कहै छी, यहाँ नीक बात छै। फिल्म आ खालन देखऽ लए जाइ छियै? आइ काल्हि लोक मोबाइले मे देखै छै, फिल्म देखऽ जाइ छियै? एगो सिन्यूरे टिकली देख के हां तते ब्यूटीफुल लगै छै ने। वएह कहि कऽ तऽ जीतै छै सब दिना जे नीक लागै छै। अहाँ नहि लगबू कहि कऽ नीक लोक नहि श्रृंगार पेटार करै छै? सिंगार पेटार करै छै। एकटा बात कहू तऽ, हमर सिंगार पेटार नहिए करी तबे हमर कनिया लगै छै हीरोइने जकाँ। हमरा सिंगार पेटार देखे कोन जरूरी? अच्छा, ओ झौलसी हमरा नहि दिअ अहाँ। ओ झौलसी हमरा दैके काम नहि छै। हम बुझै छियै अहाँके बात। फिल्म देखल अहाँके पैसा यऽ, हमर सिंगार पेटार आनि देले पैसा नहि यऽ अहाँके। हे बाय गॉड, अहीं डरी वाली देखैत रही छी तऽ अहाँ कहियो हम देखते छी, देखते रही छी। बाप रे, ई जे लारू लगैए देखै मे। नहि चलू हमरा से, हम कहि देलहुँ, हमरा छुबि नहि सकै छै अहाँ। आ हमर सामान आनि कऽ देबै तबे टा हमरा से अथी राखू ने तऽ ओ जाउ साइडमे बैसल रहू आ जाउ फिल्म देखऽ जेबै, कतऽ जेबै जाउ। ए मतलब सिनूर टिकली बिंदी आलता टिकली सब चीज दियौ तऽ घर वाला तऽ आ नहि दियौ तऽ कथी बाहर वाला? तऽ कथी घर वाला? जब अहाँ हमर अथिए ने पूरा करबै, अहाँ तऽ हमर सेहनता पूरे ने करबै, तऽ कथी घर वाला? जय दिना हम मरि जेबै तै दिना ई मांग के सिंदूर धोइ देतौ, ई जे कान के से निकल नथिया निकल लेतौ आ उजरा साड़ी पिन्हा देतौ तऽ बड़ ताहि नीक। दुआरे तऽ कहै छी जीते जी लगेबै कहि कऽ, ताहि दुआरे जीते जी कहै छै लगेबै सब किछु। ए तऽ मतलब तू ई इंतजार करै छी जे कखनी मरि जाइ? से ने घर वाला छियै तऽ अखनी हम श्रृंगार नहि करबै तऽ कहिया करबै श्रृंगार? मरि कऽ चलि जेबै तब? और तोरे अखनिए मरै छी तू? आइ भुखले रहियै हम तऽ, खाना ताना किछो नहि पकेने छियै, भात आओर भनसा किछो नहि केने छी। ठीके ये। हँ। पहले ने मजाक किया करैत रहै छी हरदम? कहलहुँ ने, हम नहि करना छै, भनसा नहि केने छियै, भुखले रहू। जेना लगै छै कुकुर माछी बिन्न जे उछलै छै। बड़ा केना हमरा रिस नहि उठाबै से हम कहि देलहुँ। मनुष्य जकाँ छीछा सब ने केल छै। अरे ला ने, ई उ छोड़ा सब जाय रहल छै सब गोटे देखै लै। कथी देबियै? खाना ला ने। भनसा नहि केने छियै, हम कहै छी ने। हे, हमरा बेसी मुंह लागल नहि उठ से कहि देलियौ हम। मुँह लागल नहि उठबै? हमर से अंता पूरा नहि करबै तऽ मुँह लागल नहि सब किछु लागल उठबै हम। बेसी बुझै छी तू, बेसी बुझै छी तू। तो हमरा बेसी रिस नहि उठा ने तऽ बड़ खसुआ हमरा अथी करै छै। हँ, एकटा सामान हमर पूरे ने करै छै, एकटा सेहनता आबै छै हमरा अथी करै लए, देहमे हाथ लगबै लए। हमरा मुंह लागल तू नहि उठ से कहि देलियौ। मुँह लागल नहि उठबै? मुंह लागल उठबी तू? मुंह लागल उठबी? बड़ खसुआ हमरा मारै छै। हम एक दू तीन हम नहि रहबै हम यार। हेरो कथी मुंह लागल उठबी हल्ला तू? छै अंगना मुंह लागल पर? उठबी? मुंह लागल उठबी? साला सारा दुआ आब हम नहि रहबै, हम चलि एक दू जाइ दिन हम छियै नहि अंगना। रहबै, हम नहि रहबै। सब दिन हम माइए बाप के हमर किन लहा लगबै चारि चारि बरस से 3 बरस से ये। कथी ले कनिया के तू लाठी लए कऽ मारैत रहै छी रे? मारे छै हमरा, लाठी लगा मार लगे बदल के। मारबो नहि, झाड़ी देबो अखनी हम। रे देखी, सुनै छै आ तोरा झाड़े वाला कोई नहि छै। मारबो अखन बूढ़ होबे टांग बाबू चारि तोड़ि लाठी देबौ। घास देलकै हमरा कनी। तोरा जे कहलियौ बाद मे भात लए कऽ आइयो, एहिठिना की करै छी झगड़ा लड़ाइ? फिल्म लाज देखऽ शरम जाइ नहि छै। छौ? तखनी से कहै छै हमरा अथी बाजार से हमरा सामान आनि दी तऽ फिल्म देखऽ जाइ छै। बात अरे। करै छै यार। रे तू आब धिया पुता रहली, फिल्म देखऽ जाइ छी। हम जी पकड़ के काटि लेबो। आ कथी लए लड़ाइ करै छी दू आदमी, हमरा से पहिले कह। कहै छै हमरा लिरवन नहि छै, टिकली नहि छै, लिपस्टिक नहि छै, साजा नहि छै, साड़ी नहि छै। एकरा के देलकै एते दिन से? हमरा आबे न करबै, हम जाइ छियै आब हम। आ सुना न जा, कन्या, माइये एते बाबा घर उठे पर रहबै। भात अच्छा हेतै। जा। जाइ छियै माइये बाबू घर रह के बेटा अच्छा, पकड़ बान्हि देलक, जा। ना रहब हम, जाइ जा। छियै। हे देखी। जा, अच्छा जा। तोरा लाज शरम। मार खसबारी हंस घर हम चलऽ। जा। कन्या सुना न त जाइए, एकटा बात कह राखै। अच्छा दे। छौड़ा के आइ काल्हि टका पैसा कमाइ नहि होइ छै। ई बात बात करै छी तोरो न यार। बुझऽ पड़तै। हमरा ओहि अरे चोटा तोरा की करिए धूप दिया? कनिया से धूप देबही न आय? जब डाल का डोरा मजबूत नहीं रहो तो किया बियाह कर के आनली? हमरा ना करब, हम जाइ छियै। भाग। ए, देखी। जाइ छियै। भाग भाग भाग। आ के हेरो खाना जा रे। बना के के देतौ? चल रे। छोड़ा कतऽ जेतै हमरा से कह भगा जे देलही तू ओकरा तू बने कऽ खिएबी मुँहे लगल उठै छै ओहे लगल तोहर चालि तऽ एक रत्ती ने नीक छौ आ कनियो जे छै एक रत्ती बुझै नहि छै लिपस्टिक चाही तऽ पाउडर राम चाही बाबू के बियाह देखा देबो गे 6 महीना छोड़ देबो ना अपने में ना ध्यान नहीं दो बिदागरी का जा दो हाँ, तू अपना खाय ले तऽ तोरा जुड़बे न करै छौ ओकरा 6 महीना तू छोड़ि देबी तऽ ओकर भाय बाप तोरा लए ने नहि हेतौ तो ही सन का खाली एकरा जे छै ना मन बढ़ा देने छी नीक बात कहै छै बूढ़ भला आदमी आदमी तऽ तऽ सन केना छियै ने हम अपना जे कपार पर राखने छी कहै छै हमर बहु नाय सुन्दर तऽ भरि गाममे ककरो नहि छै बाबू गो करबै तऽ एकरे से बियाह ताहि दिनमे तऽ खुटा उखाड़ि देलही आ चल चल नहीं जेबै बाजार चल हे रौ सुन न बौ हे रौ अनिया न रे एकटा ओना भागलै एकटा एना भागै छै एहि बीचमे तऽ हम रगड़ा रगड़ा मरि जायब अरे सुन न ओह कनियो जे जेते ने रे बौ रामलाल अरे या न दै छियौ फिल्म देखै लए पैसा या न नहीं जेबै या या सुन कहै छियौ बौ नहीं जेबै अरे बौआ अरे सुन न अरे तोरी के एते स्पीड में हम सकबै तोरा सँ कना अरे कुछो लाइव टाइप नहि गेलौ तोरा रे ओकरा ये वृद्धा भी बाबू हम कहियो ना आनबे आ तू जे गेला बिदागरी करबे ने तब तू छ या हम ओकरा हम बियाह करि देलियौ तोरा संग तऽ लोग हमरा की कहतै कनिया नहि देलकै खाय लए कनियाके लिपस्टिक पाउडर नहि आनि देलकै ताहि खातिर रामलाल कनियाके भगा देलकै लोग की कहतौ गाममे से कहतऽ गाम में हम ककरो से कम नहीं बुझै छी की ओ जे तऽ सब बुझै छै तू कते बुझै छी ककरो ई बात नहि कहऽ पड़तौ तोरा एकटा बात बुझ लिए बाबू मोगिया मरद नहीं छी की रामलाल आय तू तऽ बड़ बाप रे बाप बहादुर छी तू मुंह लगल टप टप उठते मैं जब मुंह लगल टप टप उठे रहे तो करे खींचे जा बात करै छी। ना तोरा नहीं तो मरद जे मारना सल औरत बुझै छै रे आय जा रहो भैंस माल गाय आर बकरी आर उ जे खच्चर भए जाइ छै बेउदान तऽ लोग नाथै छै ने मारना से बुझतै नाथ कऽ राख ने मौगी के तब ने बुझतै आँय कना हक सक हक सक कते कला से लड़ाई कर ली रे देलिए आइ सोंटि देलिए आ तोरा हमरे लाठी मिललो मारे इएह खातिर छोड़ि देलियै हम लाठी बाबू जा देखिया एक बेर देखा ले घूरे छै कि जाइ छै से हाँ, सेहो दया छौ तोरा भगेली तऽ जो ने आनिह जाने देखिया एक बेर ओ ने देखिह आइ नहि घुमलो तऽ हम तोरा घरमे नहि रहऽ देलियौ रामलाल से बुझि ले हमरा गौ बा कनिया चलि कनिया गेलै के के पूछे छी एहन एहन कनिया चाहबै ने 50 टा दिने में करबै गे बाप रे गोर छै तऽ गोर की धाक देखबैत रहैया एरौ चलि गेलौ रोड तक रे अच्छा जा छोड़ा जा जा एरौ घुमे कहाँ न रे जा जा एगो बा चलि गेलै उ जौरा खाना जे पकबऽ पड़तौ चूल्हामे जे आँच लगेबी तब कनियाके याद एतौ तोरा बुझली आ ले सब गर्मी तोहर हटि हेतौ बौ बड़ा खसुआ फौजी वाला दिन रात मारत रहे छै जहाँ कोनो चीज खबाइन देला अपना फिल्म देखै ला भना पैसा रहे छै हमरा बेरा पैसे नहि रहतो हम तऽ रहबै नहि हम जाइ छियै माइए बाप लग रहबै ए भाभी रुकू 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 की भेल कथी भेल? कानै छियै मारलकै दुनिया के नहि हमरा के हमरे छै एकटा घरवाला से मारलकै कथी भेलै से कथी ले बा ये सब ना की करत पैसा ला ला तऽ चलि जायत फिल्म देखल आइ काल्हि एकटा ये टिकली आर सिनुर आर आनि दिअ ये नहि छै हम अपना हम बाजार जायब तऽ कहत, तू की करऽ जी बाजार हम जेबै बाजार तऽ कहलियै लिअ अहाँ जाइ छी तऽ आनि देब हमरा ई कहली से मोटा बहिन के कतौ जा रहल लाठिए छी लाठी मारलकै दुनिया के नाम नहि रहबै आब ओकरा लग नहि नहि हे भाभी एना नहि करू ई मोटा पहिले राखू भारी नहि हम गाम नहि राखू। रहबै एतना राखू हम पहिले। जाइ छियै माइए बाप लग रहबै माइए बाप नहि, ओहि बात बात की छै उएह एकेटा बात ले फिल्म देखै लए जाइ छै ताहि दुआरे नहि कहली कि कनि सामान आओर आनि दे, एकटी टिकली सिनूर आओर नहि छै, आब जन अथी आओर एलै, दशमी आओर एलै, जितिया एलै, कहलियै आनि दिअ। एक बेर आनि दै छै 3-4 महीना भए जाइ छै। से नहि आनि देलकै, मारै लए भीड़ गेलै हमरा। कतऽ मारने यऽ? 4-5 लाठी घचलकै। हम नहि रहबै, जाइ छियै हम बुआ, सुनू छोड़ि ने, दिअ, सुनू हमरा ने, नहि बुझै अथी छियै, सुनू ने, बात बुझू ने। रामलाल भैया तऽ नहि बुझै छै ने, अखन इहो तऽ बुझै छियै ने, यहाँ समझदार छियै तऽ घर परिवारके लए के चले पड़त ने। ताहि दुआरे कहै छियै नहि रहबै। ऑटो के ना मारै छै, जा कोनो चीज कहब आनि देलक ता लाठिए लाठी टंगा दै छै। हमहूँ ओहो देखै बुढ़बा के छियै लाठी आइ वाइट काल्हि, हमहूँ देखै छियै ओकरा एकदम पूरा अथी जकाँ रहै छै, तमसायल जकाँ रहै छै। नौकरी चाकरी नहि छै अखन, कमाइके 2टा पैसा नहि छै, तऽ ताहि दुआरे भए सकै छै ओना। आब ई बात तऽ अहीँ बुझबै ने। नहि बुआ, हम नहि रहब, हम जाइ छियै। की रुकू ने, बुझलियै अहाँके मारलकै, अथी करलकै, ओ गलत करलकै, ई चीज नहि करना चाही ओकरा, लेकिन यहूँ तऽ समझदार छियै तऽ कनि एकरा बुझियौ। हमरा अड़ोसिया पड़ोसिया घरवला केहन नीक बा ये, सब ना जात बाजार, सब ना आइ कथी ना ना आबिये, उ कहत कथी है ई चीज ना ना आब, तुरंते ना ना आबै छै। हमरा ऑटो के ना जा कोनो चीज कहता मारिए ले भीड़ जाइत रहै छै। तऽ रामलाल भैयाके ओही हिसाबसँ समझा के करे पड़तै ने। रामलाल भैयाके देखियौ, बाबूजी यऽ ने ओहिठिना, चाचाके देखियौ तऽ केना छै। बना अपन बाप के समारता, हम नहि रहबै, अपन रहतै दुनू बाप पुत रहतै, नहि तऽ दोसर कए लेतै, हम नहि यहाँके रहबै बुआ ये। उ ओना नहि ने होइ छै, अपनो के समझदारी से काम चलै छै ने, घर परिवार समझदारी से चलै छै कि नहि। एकटा अथी रहै छै तऽ एकटाके समझदार हेबे पड़ै छै, तब चलै छै घर परिवार। आ दुनू गोरे एके रंग जे भए जेबै, भैया मारलकै यहाँके, यहाँ घर छोड़ि के चलि जेबै तऽ तू हेतै घर केना के रहतै, से कहू तऽ। ओहो बात तऽ ठीके कहलियै बुआ ओ ये। घर यहीँके ने छियै। 2टा बात कहलकै, एक झापट मारबे कहलकै, के मारलकै? दोसर कोइ आबि के मारलकै अहाँके? से तऽ ठीके कहलियै, लेकिन मारै छै ने तऽ रिस उठि जाइत रहै छै, एहन एहन लाठी मारऽ तऽ फोड़ि फोड़ि देने छै। नहि, ओ बात ओ गलत करलकै, मारलकै। तब चलू रामलाल भैयाके समझाबै छियै, बाबूके देखियौ ओहिठिना केना छै। चाचाजी एकदम लड़खड़ा लिअ, एहि हिसाबसँ जे छोड़िके जेबै तऽ ओकर हालत की हेतै? ये तऽ लेकिन ओकरा समझा देब की कनि हँ, अपना ओकरा हम समझा देबै। यहाँ समझदार छियै, रामलाल भैयाके समझिके विचार बात विचार करू दुनू गोटे, तब कोनो भी चीज करू। अखन ओकरो नौकरी नहि रहल रहल छै, पैसाके एकटा स्रोत नहि छै, ताहि दुआरे ओकरो कनि दिमाग घुसकि गेल छै, ताहि दुआरे जएह मन होइ छै सएह करै लए भिड़ जाइ छै, जखन ते मन तखन ते। ओहि दिना हमरोसँ लड़ै लए भिड़ गेल रहै। हम कहलियै भैया केना छी? कहै छै कहलियै कि मस्त एक दिन छियै। ना चलि जेबै ने घर छोड़ि कऽ, तब बापा बेटाके ठीक ओ पड़ि रामलाल भैया के लागी यहाँ ठीक कहै छियै, लेकिन बाबूजी के यहाँ करे पड़तै कि नहि करे बाबू पड़तै? कनि अरती ममत लागि जाइत रहै छै तऽ तऽ ओहि हिसाब से कहे पड़तै। लिअ मोटा लिअ ऊपर में गाड़ी में चलू, हम छोड़ि दै छी अहाँके घर तक चलू, आ रामलाल भैया के समझा देबै, नहि करतै आब से न। आ इहो कनि समझदारी से चलू। बाबू के देख के अरती ममत लागि जाइत रहै छै। हाँ। जब ओ मारै छै ने तब मन छै भागि के चलि जाइ। हमहूँ समझेबै, चलू बैठू गाड़ी में। बैठलियै? हाँ बैठलियै। चल आब से नहि करबै भाभी एना। एते बुआ बुझलियै ने? ई सुति गेल भाभी। दर्शक भगवान, अपने सबसे एकटा निवेदन करब, अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब, आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब। हम आस में